बीतल बृहस्पति दिन रिजवान अंसारी नेतृत्वक नेपाल संघीय समाजवादी पार्टी के अगुवाई में एकटा अलगे मधेश केंद्रित दल सबके मोर्चा के घोषणा भेलै, जाहि मोर्चा के नाम देल गेलै संघीय गणतांत्रिक मोर्चा। ओहि मोर्चा में छोटका छोटका 5टा मधेश केंद्रित दल सब गणतंत्र दिवस के दिन जनकपुर धाम के भूमि से ओ मोर्चा के घोषणा केलकै। ओना ओहिसँ 3 महीना पहिने मधेश केंद्रित 7टा दल काठमांडूसँ एकटा अलगे मोर्चा के घोषणा केने रहे, जाहि मोर्चा के नाम देल गेलै संघीय लोकतांत्रिक मोर्चा। ओहि मोर्चा में 7टा मधेश केंद्रित दल सब शामिल छै, जेना जसपा नेपाल उपेंद्र यादव नेतृत्व के, महंत ठाकुर नेतृत्व के लोकतांत्रिक समाजवादी पार्टी, तहिना सी के राउत नेतृत्व के जनमत पार्टी, हृदय त्रिपाठी नेतृत्व के जनता प्रगतिशील पार्टी, रेशम चौधरी नेतृत्व के नागरिक उन्मुक्ति पार्टी, राजेंद्र महतो नेतृत्व के राष्ट्रीय मुक्ति पार्टी आ वृखेश चंदलाल नेतृत्व के तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी शामिल छै। ई पार्टी सब मिलकर एकटा बड़का तामझाम के संग कार्यक्रम क संघीय लोकतांत्रिक मोर्चा के घोषणा केने रहे। मुदा ओहि मोर्चा में अपना नहीं अटौला के बाद में ओहिसँ असंतुष्ट बनल छोटका छोटका मधेश केंद्रित 5टा दल जनकपुर धाम से अलगे गणतंत्र दिवस के दिन मोर्चा के घोषणा केने छै, जकरा नाम देल गेलै संघीय गणतांत्रिक मोर्चा। रिजवान अंसारी के अगुवाई में गठन कयल गेल ओ मोर्चा में रिजवान अंसारी के पार्टी नेपाल संघीय समाजवादी पार्टी, तहिना नेपाल सद्भावना पार्टी, ऐतिहासिक जनता पार्टी, बहुजन एकता पार्टी आ नेपाल जनजागृति पार्टी शामिल छै। कहल जा रहल छै जे अहू दल सबके मोर्चा में जे संघीय लोकतांत्रिक मोर्चा रहे ओहि में शामिल होबऽ के लेल कहल गेल रहे। मुदा ई स्वार्थ के जे भाव छै मधेश केंद्रित दल में, वह स्वार्थ के कारण से ई दल सब ओहि मोर्चा में शामिल नहीं भेल सेहो कहल जा रहल छै। जखन कि रिजवान अंसारी के कथन ई छनि जे ओहि मोर्चा में जे जे दल सब शामिल छै संघीय लोकतांत्रिक मोर्चा में, ओ दल सब आंदोलन के विसर्जन केने आ सत्ता लिप्सा में लागल आरोप लगौलखिन। यदि ओ सब ओहि आरोप के स्वीकार कऽ कऽ अपन गलती स्वीकार करै छथिन, कमजोरी स्वीकार करै छथिन, तऽ अखनो हमसब ओहि मोर्चा में जाय लेल तैयार छी, रिजवान अंसारी के कथन छै। मुदा ई दूटा मोर्चा देखला के बाद तऽ इहे लगै छै जे मधेश केंद्रित दल में अखन मोर्चा बनाबऽ के होड़ चलल छै। एक किसिम से कही जे मोर्चा बनाबऽ के मोह मधेश केंद्रित दल में अखनो देखल जा रहल छै। ओना मोर्चा बनाबऽ के ई परिपाटी अखने शुरू भेल मधेश केंद्रित दल सब में से नहीं, एहिसँ पहिनहु मधेश केंद्रित दल सब मोर्चा बना कऽ एक ठाम आयल छै। जेनाकि संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा सब गोटे के स्मरण हैत जे संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा के छाता के नीचा विभिन्न मधेश केंद्रित दल सब तत्कालीन समय में मधेश आंदोलन केने रहे आ ओहि मोर्चा के माध्यम से सरकार संगे किछु समझौतो सब भेल रहे। मुदा जाय तामझाम जाय उत्साह के संग शुरुआत देखल गेलै ओ मोर्चा के, ओहि मोर्चा के अंत ओतबे खराब देखल गेलै। अर्थात ओहू समय में मधेश केंद्रित दल सब सत्ता लिप्सा में अपन अपन वर्चस्व के लड़ाई में या कहीं स्वार्थ में लगला के बाद में ओ मोर्चा के हवीगत की भेलै सेहो सब गोटे के बुझल अछि। मुदा इहो सत्य छै जे ओहि मोर्चा के माध्यम से बहुतो उपलब्धि सब सेहो हासिल भेलै, जेना मधेश आंदोलन के माध्यम से विभिन्न उपलब्धि सब भेलै, सरकार संगे विभिन्न समझौतो सब भेलै। मुदा ओहि मोर्चा के कारण से मधेश केंद्रित दल में टूट फूट के बीजारोपण सेहो भेल कहि सकै छी। ओना पहिनहु टूट फूट भेल छै, जेना मधेश के पहिल पार्टी कहल जा रहल छै नेपाल सद्भावना पार्टी, ओहि समय से मधेश केंद्रित दल में टूट फूट के तऽ बीजारोपण भेल रहे। मुदा जखन संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा के अंत भेलै ओहि समयसँ जे टूट फूटके श्रृंखला शुरू भेलै से अखनो तक जारी छै। अखनो मधेश केंद्रित दलमे अपन वर्चस्वके लड़ाइके लेल, अपन स्वार्थके लेल पार्टी तोड़ब ओहिसँ पाछा नहि पड़ि रहल छथिन। ओना एहिके बादोमे विभिन्न मोर्चा सब बनलै, जेना जनमत पार्टी आ नागरिक उन्मुक्ति पार्टी बीच, तहिना जनता प्रगतिशील पार्टी, तमलोपा आ नागरिक उन्मुक्ति पार्टी बीच, लोसपा, जनमत आ नागरिक उन्मुक्ति पार्टी, ई सब सहित के मोर्चा सब सेहो बनलै। मुदा ओहो मोर्चा सब कोनो कारगर साबित नहि भेलै। शुरूमे उत्साह देखाओल गेलै, मुदा ओ मोर्चाके सेहो वएह हविगत भेलै जे संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चाके भेल रहै। मुदा संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चामे आबद्ध दलके नेता सब सेहो कहि रहल छथिन जे अखन गठन भेल छै संघीय गणतांत्रिक मोर्चा, ओहो सब यदि हमरा सब संगे सहकार्य करऽ चाहै छथिन तऽ ओहिके लेल हमसब तैयार छी। मुदा संघीय गणतांत्रिक मोर्चा के नेता सबके कथन ई छै, यदि संघीय लोकतांत्रिक मोर्चा में आबद्ध दल के नेता सब अपन कमजोरी स्वीकार करै छै तखन जाकऽ मात्रे हमसब ओहि मोर्चा में शामिल हेबै। इम्हर आबि कऽ मोर्चा बनाबऽ के मोह मधेश केंद्रित दल सब में किया देखल जा रहल छै, तऽ ओहिके महत्वपूर्ण कारण विश्लेषक सबके जे बात मानी तऽ किया तऽ संख्या के हिसाब से सदन में कमजोर छै मधेश केंद्रित दल सब। यदि एक ठाम होइ छै तऽ छलफल वा वार्ता में अपन मांग वा बात राखऽ सहज हैब, संगे सत्ता बार्गेनिंग करऽ के लेल सेहो सहज हैत, से उद्देश्य के संग मधेश केंद्रित दल सब ई मोर्चा बना रहल कतेको के आरोप सेहो छै। संग संगे आबऽ वला समयमे जे निर्वाचन छै, निर्वाचनमे सेहो बढ़िआँ प्रभाव जमाबऽके लेल सेहो ओ दल सब अखनेसँ मोर्चाके तैयारी कऽ रहल छै। एक किसिमसँ कही जे मोर्चाके ई जे बनाबऽके मोह जे देखल जा रहल छै ओ असलमे 2084 के निर्वाचनके मोह छै, जखन कि सब मधेश केंद्रित दलके एकहिटा उद्देश्य छै जे मधेशके मुद्दा केना कऽ उठाओल जाय, ओ सब जे कहै छथिन। मुदा तैयो अलग अलग रास्ता किया, एकठाम किया नहि, इहो प्रश्न उठाबऽवलाके कमी नहि छै। मुदा इहो आरोप लगै छै जे मधेश केंद्रित दलमे सत्ता लिप्सा आ अपन स्वार्थ मात्रे देखब ई प्रवृत्ति रहलाके कारणसँ एक दोसर के अस्तित्व आ एक दोसर के नेतृत्व स्वीकार नहि करऽ पाबि रहल छथिन, जाहि कारणसँ समय समयमे मधेश केंद्रित दलमे मोर्चा प्रतिके मोह प्रदर्शित होइत आबि रहल छै।